नमस्कार मिथिलावासी। तऽ एखन हम अपन गामक बसौली स्कूल पर छी आओर हमरा साथे विजय श्री टुन्ना भैया छथि आओर इनका से पूछै छियनि जे कि भैया, बतबियौ जानकी मार्फतसँ आइ केना हमर गाँव अहाँ पधारलियै यऽ? देखियौ, गाम गाम जाइत रहै छी। सबसँ पहिले अहाँके दर्शक के जय मिथिला सब गोटे के। आबे ने, ठीक। अहाँ सब हिनका देखियौ, इहो बढ़िया काज करै छथि आओर बढ़िया अच्छा खासा फॉलोअर छनि। हमसब आइ हिनका गाममे देखैत हेबै, जेनाकि हमरा हाथमे छै श्री श्री 1008 अयुत चंडी महायज्ञ, जे 22 अप्रैलसँ होबय वाला छै, ताहि संदर्भमे आयल छी। अहूँ सब अपना गाममे, जते भी सनातन प्रेमी हमर वीडियो देख रहल छी हिनका माध्यमे, अहूँ सब अपना गाममे एकटा फौज तैयार करू जे ई महाप्रस्तावित महायज्ञ छै। अहूमे अहाँके सहयोगके अपेक्षा अइ। कमिटी चाहै छै जे अहूँ अपन मार्गदर्शन आ सहयोग दियौ, ताकि ई महायज्ञ एकटा विस्तारसँ पूरा मिथिलामे एकटा नव आयाम स्थापित करै आओर जे सनातन संस्कृतिके पहचान छै, तकरा एक दोसरसँ ई अहाँके सौराठ मे भऽ रहल अछि ने? जी। ठीक छै मिथिलावासी, तऽ ई वीडियोके अहाँ सब ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ देबै।